बज्जर गिरते टुनकी वाला के लाख वाला के केना कहत देखी त ई बंठा कोनो कर्म के के नहीं है। गई माय गई, दुखाई हो। रुक, बहुत ठीक से चल लगे पूरा भीड़ से से चल चल ना। कत्तो से अपना मुंह देख लेले भोरे भोरे क्या गेलिए गई? कथी भेलै या गडे या नेंगराइ है? की भेलै या? की कहू दीदी, गिर पड़ले से देखी ना, टांग में चोट लागि गेलै ग। केना गिर पड़ली बौआ गे? केना के गिर पड़ले, उएह बंठावा के मुंह देख लेलिए भोरे भोरे तऽ ओकर टांग टूटि गेलै। क्या हगना के? हाँ। हेबे करे सरधुआ तेहन पनौती ग, जे कोई जाय है कतौ आ ओकर दर्शन भऽ जाइ है तऽ काम बिगड़ि जाइ है, किछु ने किछु भऽ जाइ है। कथी कहै छी? ये हमर चाहैत रहे छै भोरे भोरे ओकर मुंह ने देखिए, केना ने केना के सामनेये में चलि अबै है। ओकरा डाँटू गरिया आ लग नहि अबैया तऽ भागा। कहू तऽ केना बच्चा के जर जवान है आ गोर केना टूटि गेलै हे? बढ़िया से चेक करा देबी। हाँ, उएह जाइ छै चेक करबै ला। गई गई आ गई, केहन केहन मनुख गाँव ने जलम लऽ लै है, केना बाप मतारी एकरा पोसि कऽ अपने दुनिया से चलि गेलै। बा निर्लज्जा सब कहीं के दर्शन दैया। माय गई गे माय, कतई बुढ़िया माय, माय गई। रे कथी भेल? कैला हल्ला करै छै? गे कैला हल्ला करै छियै? हाँ। गे वकील छलो भेटल। कथी कहल? वकील कहलको 2-3 दिन के अंदर में जल्दी से खेत के लेखा पढ़ी नहीं करेबी ना तो खेत हाथ से निकल जतो, ओकर भ जतै। रे त चल ना, जल्दी से लिखा पढ़ी करा लेब ना। हो, कराव पड़तै, नहीं जे रजिस्टर करेबी तो 10 कट्ठा जमीन के कोनो माय बाप नहीं रहतौ। त एते रामायण पढ़ कहै छौ, चल जल्दी से दौड़, त बात नहीं बुझै। पेपर लेबै तब ना। पेपर है घर में, रुक, ले नहीं अबै छी। हे माय गे, कोन भगवान के कुछ मान दही। हाँ। बुझली, काम भ जाए। चुप्पे चापे चल, हगना जे कतौ नजर पड़तौ तैसँ पहिले निकलि जो, नहीं तऽ जतरा बिगाड़ि दै, चोरा कऽ चल। आगे एना जे जेबे तो देखे ले तू। हमर जतरा नहीं बिगड़ चाही, तू देखता है कि नहीं है, पहिले चकुआ के तो साइड में रह माय। हाँ। आ रास्ता क्लियर हो? नहीं। हाँ। न हो कतो। जय भगवान, जय भगवान। चल निके ना सा बुआ रौ। हाँ। कनिका देख ले तऽ ओनी, तकरा बाद आगा बढ़। रुक रुक। देख ले। उहेर उहेर माय। हाँ। चिल्ला चिल्ला। नहीं। हाँ। हाँ, नहीं। चल चल, कहुना गाँव कटि जो ना। माय। हाँ। जा जा, ये गांव से निकल गेले चल। आ रास्ता पूरा क्लियर हो। चल चल। जय हो, जय हो। भगवान, जय भगवान, जतरा कहुना बनि जाए। ए आइ त काम भेल रहे, टेंशन निकाल। वाले ये तहु देख लेली। आर नहीं देखेतै, पूरा रोड सुन है आ बीच नहीं अते तऽ नहीं देखेतै। जै डर है भिन भेली से है पड़ल बखरा। कथी करऽ गेल छलियै या आँय बजर खसुआ कहीं के पूरा गाँव दिनियाइत रहै छी? हे, हम कतौ जाओ, अहाँ के ओइसे कोन मतलब या? कोन मतलब कैला नहि रहतै? आइ मुँह केहन बनेने छी कदीमा सन के जे केकरो जतरा नहि बनैया। देखू, हमरा अहाँ गारि नहि पढ़ू, हम अहाँ के कथू नहि बिगाड़ने छी। मरकी वाला भगवान तोरा बिगाड़ के पठा देलको ओहिठाम। औ, जब जानी छह कि तोहर मुंह देखला से पूरा गांव के आदमी के जतरा बिगड़ी है तो कोनो नीमन दिन तका के आ जहर खा के मर जेबे त नहीं होते? हे हे, वा वा ने मारियो त मारब कुबी गिरा। हे मौगी, कान खोल के सुन ले, जब हमरा देखला से तोरा सबके जतरा खराब होय हो त तू सब अपन रास्ता चेंज क के जो, हम तो छाती तान के जेबै, हमरा कोन सार रोक लेतै? रेगानी वाला, वही द्वारे रास्ता चेंज क के आइरे धुइरे अबै छी। दर्शन नहीं होई। तोरा दिक्कत हो, तू जो ना, हम तो रोकने छियै। हम आब कैला जाए? आब कतबो कुछो भऽ जेतै नहि जा। चल बेटा, चल चल, नहि करब आब, इएह नहि करब, जाइ छी, जाउ, जाइ। काम से जाइ छी हम, अहाँके कथी के? हमरा जाय दू तब जाय। हमरा जाइ दू, देखू हमरा इम्पोर्टेंट काम, हमरा पहिले ए जाइ। खबरदार, पाछा पाछा नहि कर। हाँ। लोक देखते कथी कहतै? अपनो से बड़का इम्पोर्टेंट काम है। हे सात वा तो चर्चा में देबो। दूरे रह। की बुझै छी? जाउ ना ओनी, ओनी जाउ ना। हरका काम है, फटलहवा। अहीं जाउ आगा, जाउ। जाइ दू हमरा। मोरकी वाला मोर नहि जाइ है गे गे केहन। अहाँके भारी लागै छै से मरि जाओ कि अहाँके साइ छी? ए लोल पकड़ के चीर। चल बेटा, हे रास्ता बाटे चल, लेट होते, चल। गई my गो, गई बड़ी कमर दुखायो वाओ। रुक ना गई my गई, नहीं ससरे में बड़ दुखायो। मार नहीं कोढ़ी में बन खा के ओकरे बचे बोना भेलै ग टुनकी वाला के हिनके मरबो न करै। चुप ना, ऐसे गोर फूल गेल है। ससार बने त ठीक होतो केना के रस्से रस्से को छेड़ बुक ना। गई my गो, ओ बाबा, ससरे में दुखाता है। और टांग टूट जेत ना त लुली जाके बैठल रहबी। लिया पुता चिकन करे रह दुखाई है कोई तो छूट जातो तो बाते न बुझ। बुझाई हल्का ससारा दे बर्दाश्त कर निक ना, बर्दाश्त कर हाँ। बर्दाश्त कर कनिया उठा दबा के दियो। बाओ अंग my गा चुप ना हमने आए ससुरे में दीदी। गाय बुढ़िया तू हाँ। खाई आए चुप मार दिया का थप्पड़ की ना कथी कहलिया आइए दीदी हाँ। कल काल को महा जे काम से गया जाइत रही उ काम भ गेल दूर कथी कहू गई ओते नुका छपा के जाइत रही केना ने केना बनठबा के नजर पड़ि गेल नजर पड़ गया हाँ ओतऽ से रास्ता काटि कऽ चलि एली नहीं गेलिए के मतलब नहि गे काकी कोरहिबा के मार ना सब गोरा मिल के कैला मारबी गाय तेहन सरधुआ है जे सब पंचायत बैठा देता चिंता नहीं करू बंठी आइ जेबै आइ जेबै जेना ने तेना काम करा लेबै हे नीक से ससारी जाब दीदी लेकिन नीक से जाबै कुत्ता के मुंह नहीं देखब फिर से जतरा बिगड़ जाती है तो ताहि दुआरे चुपे चापे अखिनते जाइ छी निकलि जाइ छी हे भगवान कतऽ चलि गेलै बुढ़िया आइयो जति कि नहि जति सेहो ठेकान नहि माय तैयारी छै बेटा हम तैयार छी तू कतऽ छै रे हम के छले कनिका वो बंठी बेटी के टांग टूटि गेलै तत देख चल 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 पहिले देख हो कि नहीं हो से आइ गे तू तऽ अभी तऽ अयबे केलियै तऽ रे अभी तऽ एलियै तऽ जतरा नहि छलै बनल न तो ताक न अखनी जतरा बनेलियै मसरुआ न हो कि या चल। आइ जे भेटतै ने तरसन नामि देबै हम चल ना न हो कि वकील छलियै फोन केने कहै छलै काल्हि के अहाँ सब केला नहि एलियै हाँ आ केना कहि दियै जे कोनौती बुढ़बा एना है तऽ से कह चाही ना चल ना देख ना रौ देख ना देख ना कतौ नजर पड़तौ तू मुँह झाप ना मुँह झाप ना माय गे न हे बुढ़बा दूसरे आदमी चल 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 माय हाँ दैव का दैव का चा दैव का चा देखी जाओ तू कैला नुकाय छै हमरा में दर्शन नहीं हुआ चाहिए जो तो ओतऽ तक देखने आता हाँ जो तू हे इशारा देब तो मात्रे हाँ ठीक देखी दूर दूर तक तकिए कतौ भेटे नहीं देख कऽ या कतौ नजर नहीं पड़ि जाए हे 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 ले ले गई दैया गई कथी भेल गई दिनवा खराब को देलको गई रे बड़की वाला रे तोरा के कल को आया वाला रो माय गई चल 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 जी पहिले दर्शन कर वाहु देवता दर्शन कर दिमाग में कनिको तोरा काई भेलो कथी ए दर्शन दऽ देलियै से भेलै मरबै के हमरा देख के अहाँ सबके कथी होइया हमरा तो मन होइयो देखो हमर काम जे बिगड़लो ना गे माय गे 3 दिन में अब एक दिन रह गेल 2 दिन गेल बर्बाद एकरा वजह से कथी आब एके दिन रहलै सब तोरा वजह से होइ हो मरकी वाला बाइक चलबै अबै नहीं हो बाइक से सुट सनी भागि जेती अब ले ओते टेंशन में रहै छियै कैला काम जे ये से कऽ के चलि आउ फटाक सिम तोरा कोनो मतलब हौ? निकलै से हमरा निकलै से मतलब जाइ छी देखी वकील बा कहै छलियै आब हम कुछो नहीं कर सकब आब एक दिन टाइम रहि गेलौ आ नहीं काम करबी तऽ 10 कट्ठा जमीन गेल के नहीं जाय देबै हमरा बाइक अबैया ने हँ। तो बाइक ला काल्हि खुना भोरे भोर निकलि जेबै बाइक से जेबी हाँ चल आब भोरे भोरे खा लै छी पी लै छी तैयार भऽ जाइ छी आ तब जाके हगना बुढ़बा के मुँह देखा जाइ हम मरकी वाला चल या माय माय गए जल्दी आ ना या या गेली देख बैठ स्टार्ट कर शुद्ध निकल हाँ तो चिंता नहीं कर देखी ना कतरी ना चल अइला भऽ गेलै आदमियों देखते तऽ हम अपन हंसत देखी कुछो नहीं करतै कोई चल आँय तोरा तऽ यतो से तऽ होतौ ना चल ना जल्दी हाँ तऽ चलते तऽ छी अपने हमरा टेंशन होइया आ बात करै छी हाँ आइ काम बनि जेतौ हाँ रे बेटा रे बेटा आइ काम बनि गेल कते नीमन बात है दर्शनो नहीं भेल आइ तऽ पक्का रजिस्ट्रेशन कराइए ले बस आइ काम भऽ जेतौ हम टेंशन से मुक्त भऽ हाँ जाब। चल चल के ना जल्दी चल आइ तऽ काम बनले केना लब सिखा जी का हॉकी छै कहले वाले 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 जतरा खराब लोग के बिलाइ रास्ता कट जाय मरकी वाला के बिलाइयो सब बदतर है। देख ले मरा नहीं हुए तोरा देख बौआ मुँह सम्हारि के बात कर दे धल्ले धल ए, गन्ही वाला पीछ के मारि देब से कहि दै छी के कहलक टोकला आय रास्ता पेरा मुंह लऽ कऽ चलि आबै छी जतरा बिगड़ि जाइ मर भाई कहाँ के हम टोकली गा। हाँ वही खेत से पार हो रहा बीच में अपने चल एलिएगा। कते धान बचा गेलियै बचा के, गै। बचा बचा के 3 दिन से जाइ छलै, लेकिन ई बुढ़बा कतौ न कतौ भेटे जाइ छै। करम जरि गेलौ आब। देख मौगी, तू दुनू मतार बेटा मिलके हमरा बड गार पड़ला, बेइज्जती केले। जाय जो मनहानि के मुद्दा करबो पुलिस थाना में, तोरा दुनू के जेल में भेजबेबो। बेटा मार के बला ताई अपन मुंह के ने प्लास्टिक सर्जरी करे है दे। चार बेटी कहि के हमरा देखने कहाँ देखा दुनू के जतरा खराब भ जाए। जो ना जे काम करला जो जो कर ग ना। बेटा रहो उनटले तो मानहानि साथ केस ले आ मारे दे न। ए मारबो धैले पेना कपर मंडल फोड़ देबो मौगी। जान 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 जान। चल दिमाग गुर नहीं जो जतरा नहीं बनतौ। कतऽ घुर, कतऽ घुर? देखी, चुपचाप चल है, आइ लास्ट डेट है। गै दैया, ठीक है, बैठ, देखै छियै भगवान के। हे भगवान, हाँ। हे भगवान, कहुना जतरा बनैया रे। आ घुमि के जे जेबे हाँ। तऽ कोन फायदा होतौ? ओइसे ठीक होए। कोनो चल फायदा देखै छी चल। काम भऽ जाय कहूँ। चल।